फेकन भाइके तबियत किछु विशेषे खराब भऽ गेल छलै। आब सब किछु ठीक ठाक भऽ गेलै, इलाज जब खतम भऽ गेलैए तब हम पुछलियै केना की फेकन भाइ कतेक खर्चा लागि गेलक, खर्चा तऽ बढ़िआँ लागल हेतऽ। तऽ फेकन भाइके से तऽ मतलब डॉक्टर जाने पहचानके रहए तऽ ओ हॉस्पिटलके ओतेक खर्च नहि लागल बेसी। सब मिला कऽ बुझही ने इलाजमे दवाइ तवाइ सब किछु भाड़ा किराया सब मिला कऽ 18,000 तक खर्चा भेल। हम कहलियै 18,000 फरिया गेल नहि? नहि, सब खर्चा तऽ ओना 40,000 लागल, 18,000 हमरा प्रति इलाजमे खर्चा भेल सब मिला कऽ। हम कहलियै 18,000 तोरा बीमारमे खर्चा भेलै, जाँच फाँच सब मिला कऽ सब किछु दवाइ बीरो सब मिला कऽ, तऽ 40,000 केना भऽ गेलै? हम हे नहि बुझै छह। फेर जे लोकसभ एलै देखै लए ओकरा सबके जे एहिमे खर्चा बर्चा ई सब भेलै, कतेक लोक अबै से देखै छह लम्बा समय तक रहऽ पड़लै हमरा हॉस्पिटलमे। आब सुदूर गाँव सबके जे जे सब अइ कर कुटुम्ब सब फलान चिलान ओकरा सबके जे खबरि भेलै तऽ जे 6-6 महीनासँ सोचने रहए कि बड़का बाजार जायब कपड़ा कीनब ई कीनब ओ कीनब, तऽ ओकरा सबके बहाना मिल गेलै तऽ एहि बहाने सब चलि एलै पूरा परिवार उठि कऽ। आब टेम्पुए बुक कऽ कऽ चलि अबै, गाड़िए बुक कऽ कऽ चलि अबै। हमर परिवार देखै कि वएह टेम्पू खाड़ केलकै बहरामे, तब केना नहि ओ तऽ भाड़ो दऽ दे। आब एलै तऽ ओसभ जे हइ से ओकरा सबके खेनाइ नाश्ता चाय ताय खाइ पिए, फेर बाजार घुमैए अपन ओसभ सामान उमान कपड़ा लत्ता सब किनैए, फेर घुमि कऽ अबै तऽ फेर ओकर भोजनके इंतजाम। एना कऽ जे हइ से बेरा बारी सब सब कुटुम्ब सब अबै से ओहि सबके इंतजाम करऽ पड़ै। आ एनहर बाजारमे तऽ एक दू साँझ जे व्यवस्था होइ से होइ, बाँकी जे लम्बा रहऽवला रहै ओकरा सब लए घरपर अलग भण्डारा चालू रहै। तहिया तऽ उधार पुधार जेना तेना जतऽसँ जे भेलै उठा पुठा कऽ सब केलकै हमर परिवार। लेकिन आब कनि ठीक ठाक भेलियै तऽ सब हिसाब जोड़ै छियै तऽ पता लागि रहल है हमरा बीमार जे रही तऽ हमरा प्रति खर्चा भेल 18,000, आ जे सब देखै लए आयल ओकरा सब प्रति जे खर्चा बर्चा करऽ पड़ल ओ सब मिला कऽ जोड़ि जाड़ि कऽ 22,000। आब अहाँ कहबै कि कुछ हौसलो दिअ पड़े जाकऽ, कुछ ढाढ़स बदौलक, किएक तऽ ओ कमजोर रहै, बेमार भऽ गेल रहै, तऽ ओकरा कुछ मनोबल बढ़बक चाही। तऽ हँ, किछु लोग एहनो महानुभाव पहुँचैए मनोबल बढ़बैवला। जेनाकि आब कोइ व्यक्ति बीमार है, बीमार है एकदम जैसे हालात कमजोर भऽ गेल है, आ ओकरा देखै लए गेलै ओकर रिश्तेदार, ओकर रिश्तेदार ओकर जान पहचानवला, तऽ कहै है केना की यौ केना भेल, आब उठि कऽ ओ बैठलै नहि उठल होय तैयो। हँ, बेरा बारी जे कुटुम्ब अबैत रहै तऽ ओ बेचारा जे सुतल रहैए ओकरा जे बार बार उठऽ पड़ै है तऽ बेमारी से कम आ उठऽ पड़ैत रहै, ओहिसँ बेसी परेशानी होइत रहै। ओहिके बादो उठि कऽ जे है से बैठलै, आ बैठलै तऽ पुछै केना की जाँच फाँच जे सब करौली तऽ कथी कहलक, कथी कहलक डॉक्टर साहब, कथी निकललै ओहिमे? तऽ कहै है डॉक्टर साहब कहलकै बोलू किडनीमे प्रॉब्लम है। अच्छा, किडनीमे प्रॉब्लम है? तऽ हँ। ओ हो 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 हो, एहिना हमरा एकटा पड़ोसमे रहै, ओकरो कहलकै किडनीएमे प्रॉब्लम है, नहि बचलै, महीना लगैत लगैतमे साफ भऽ गेलै। ई बात सुनि कऽ जे बेमार छलियै उठि कऽ बैठल छल, बेहोश भऽ कऽ धड़ाम से गिर पड़ल। जी हँ, अपना ओहिठाम एहन सिस्टम अइ, एहन परम्परा अइ कि जे कोइ बेमार पड़लै तऽ ओकरा देखै लए लोक जाइ। आब हम ई वीडियोके माध्यमसँ ई कहऽ नहि चाहै छी ककरो कोइ देखऽ नहि जाउ। हँ, देखऽ जाउ, लेकिन लेकिन अहाँ देखऽ जे जाउ तऽ परिस्थितिके देख कऽ जाउ। अहाँके गेलासँ ओकरा आर्थिक रूपसँ फेर विचारिक रूपसँ कोनो प्रकारसँ ओकरा सहयोग पहुँचैत होइ, किएक तऽ अगला व्यक्ति आफतमे है, समस्यामे, तऽ अहाँके गेलासँ अगर सहयोग ओकरा पहुँचे है तऽ निश्चित रूपसँ जाउ। लेकिन अहाँ ओकरे ऊपर जाके एकटा समस्या बनि जेबै, बोझ बनि जेबै, एहन स्थितिमे जेनाइ उचित नहि। आब एकटा प्रत्यक्ष देखलहबा घटना बतबै छी। ओना नाम पता बतायब सबटा तऽ गड़बड़ा जेतै, लेकिन हम नजदीकी व्यक्तिके बता रहल छी, ओहिमे हमहूँ पहुँचल। किएक तऽ औपचारिकता होइ छै कि जे कोइ व्यक्ति बीमार है लम्बा समय से तऽ सबके जाय पड़ै कर कुटुम्बके। अगर अहाँ नहि जेबै तऽ अहीँके ऊपर उंगली उठत कि केहन है, है एक रति काम धन्धासँ फुर्सत नहि, काम काज जिनगी भरि होइते रहै, एक रति देखै लए अबितै से फुर्सत नहि भेलै, तऽ जाय पड़ल। आब जाकऽ ओहिठाम हम परिस्थितिके की आकलन केलियै से बता रहल छी। ओ व्यक्ति सीरियस रहै, बहुत सीरियस रहै, पूरा परिवार शोक संतप्त रहै। पूरा परिवारके एकलौता कमाइवला वएह सीरियस बीमार रहै। स्थिति बहुत नाजुक रहै। आ ओकरा परिवारके जे बाँकी सदस्य सब रहै, एकटा तऽ सीरियस हेबे करै, ओहो सब चिन्तासँ एक तरहसँ बेमारे लगै। लम्बा समयसँ बेमार चलि अबैत रहै, ताहि दुआरे आर्थिक स्थिति पाइ कौड़ी रहै सबटा खतम भऽ गेल रहै, कर्जे लाबऽ पड़ै। अब एगो बेमार है, बाँकी जे सदस्य ओहो बेमार लागि रहल है चिन्ता से। लेकिन ओहिके बादो मेला जकाँ जे कर कुटुम्ब सब जमा भेल है, ओकरा सबके लेल भोजनके व्यवस्था करऽ पड़तै। सब्जी दालि तरकारी मसाला सब कुछके व्यवस्था करऽ पड़तै। भोरमे चायके व्यवस्था करऽ पड़तै। पाइ नहि है तऽ उधारियो उठा कऽ लाबऽ पड़तै। ओहि परिवारके जे सदस्य ओकर नहि इच्छा होइतो पारि बढ़ि नहि रहल अइ कि दोकानसँ उधार उठा कऽ लेल जाय या ई कयल जाय, ओहिके बादो मजबूरी जे मेला देख रहल अइ, एतेक जमावड़ा लागल अइ, तऽ ओकरा सब लए व्यवस्था करऽ पड़ै हइ। आ जे सब आयल अइ लम्बा लम्बा दूरसँ, ओ सब जे अइ से बैठ कऽ खा रहल अइ, एक बेर जा कऽ देख सुनि लेलक, ओहिके बाद गाम घुमि रहल अइ, दोसरसँ मिल रहल अइ, नजदीकी बाजार जा रहल अइ। लेकिन ओहिठाम जा कऽ भीड़ लगेने आ जे सब नया आबि रहल अइ, जन जाति सब जे नया एलै, आइ ओकरा कहै आइ एलियै तू है, हम तऽ पिछला 7 दिन से एहिठाम छी, एहिठाम डेरा जमेने छी।